जे कुसे सही घर फूसे सही ओहिमे रहै छै चान सन मुनिया सदख बाजै छै रुन झुन पजनिया। बाप रे बाप, बड़ चिकन। माय। हाँ बेटा। अरे छै बैसल। हाँ बौआ रो, बैठल छी। कनिया के कहलियै तरुआ करऽ ला, तरुआ भऽ जेतै तब जाकऽ खाउ। देखियौ माय, कि हम तोर संतान छी। आय आ भिन भेनाज कऽ लेले, हमरा कनिया से झगड़ा कऽ लेले है। हम नहि केलियै। कम से कम हमरो तऽ कहिते ना। तोरा कनिया कहने होता? हमर बात से बेसी तऽ कनिया के बात हमर बेटा सुनैया। नहीं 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 नहीं, उ तऽ देखावा मात्र नहीं। तऽ देखी माय, तोहर हुकुम सर पर रही हमरा। हाँ तऽ दिन राति चपले जूते मुँहे काने ओकरा तोर खाना बनबा के सीखो। माय गे। हाँ बेटा। आब देखी माय तऽ माय होई, आ माय के आगू में जो कोनो संतान भूखले रहते प्यासले रहते तो माय बर्दाश्त नहीं करते। नहीं करते बेटा, कोई नहीं कुपुत्रो जाए तऽ क्वचित अपि कुमाता न भवति। मतलब बेटा कुबेटा भऽ सकैया। लेकिन माय नहीं। कुमाय माय नहीं। के जीव गाय सन के रही। देखै छी तोहर नानी याद आबि गेल बेटा। रौ रौ, तोहर नानी जे रहो ककुलेत करत, मामा सबके चालि खराब, वएह सोचैत रहे। माय। माय शब्द सबसँ बड़का अनमोल शब्द। उहे तऽ, लेकिन ओनी नहीं भटक ना, हमरा दिसन आ ना। तऽ तोरा दिसन छी, मरि कहाँ गेलियै? माय। हाँ बेटा। कन्या से गेलियै तरकारी मांगे, बुकनी मांगे, तऽ कुछो नहीं देलकै। मंगा दे ना, खाना बनबऽ पड़तै ना हमरा। भिन्न भिन्न हाउस में तेना नहीं होई। आ पड़ोसिया तो रहिते, हमर जन्मल नहीं रहिते, अबिती कटोरी लऽ कऽ तऽ कहितियै कनिका दऽ दे। आब एक घर में देतै कह तऽ? मतलब तू नहीं देबी? नहीं। हम भूखले मर जाओ? मर जाओ। आय? मर जाओ। बर्दाश्त करबी? बर्दाश्त करबै के कोन कोन के डॉक्टरबा लग लऽ जेबो, ठीक करेबो, मतलब जिया जिया के तब भूखले मारबो। माय नहीं है ये। कसाई छै। हाँ, कसाई छी। छे कसाई तू। निकल। मगा दे। कमाइना में बज्जर गिरल है एकरा कहाने बुकनी। आ अब तेल हम दियाबै छी। भन्ने छोटकी में छलियै, छोटकी में रंग बिरंग के रस रस के खाओ आ देह पर रोहानी चढ़ती, तब पूरे गाँव में नचबी। आ वो तऽ होतै सुतले। जाने के लिए भाई के भूखे मारते घर में, अभी तक ला खाना नहीं बनेलके गा। आ इहो बनल छलै खाना, कहलिए वही में से खा के तकर बाद में भिन बजेबै, तो सार बेटी मौगी ना से ना मानलके गा। बाबू। हाँ बौआ। अरे अच्छा बैसल। हाँ। कहलियो भूख नहीं छो लागल? तार भूख तऽ लागल है। कनिया खाना बनल कौआ? खाना कतऽ से बनतै? आय अचानक भिन कऽ देलकै। उ सब ने तेल दै है, ने मसाला दै, ने तरकारी दै, कुछो नहीं दै है। कुछो नहीं दे है? नहीं। ओकरा अत्ते हिम्मत आय रे, कैला नहीं देतै? आय देतै तऽ ओकर बाप कथी कमा के धऽ देने है? से बात ये बजी छा, ओए कहक चाही ना। चल चल, हम तऽ मायो से मंगलिए, कनियो से मंगली, क्यों नहीं देलकै? चल ना, नहीं देलकै ने दुनू के ढोल पिट्टा छोड़ा देबै। चल। साचो? हाँ, चल ना। सार के हम नहीं छोड़बै आइ, हमरो हिम्मत मत भाई के लिए बा। हे हमारा बाबू छैल छबीला, मैं तो नाचूंगी। ओ मेरा बाबू छैल छबी, हमर बेटा खूब कमौआ, घर में नाचूंगी। नाच ना, नाच ना। अहाँ नहि नाचै छियै? हम कैला नचबै? बेटिया के भूखायल बिलायर जे धुरखुर नोचै है तकर पे दुनू बाप बेटा। ए मौगी। हाँ। देख, जिद पर तू तऽ भीन कऽ देले। कोनो बात नहीं। ओहि सबसे नहीं है टेंशन। अभी जे हमरा सबके जे सामान चाही तोरा दिअ पड़तौ। देख, हमरा भाड़ा बर्तन चाही। तरकारी फरकारी चाही। यस। नून मसाला चाही। ओके। हाँ, चाउर चाही। यस। ओके। एते चीज? हाँ। तऽ लऽ लिअ ने। तऽ चलो देही ना भाई के। भूख लागल है। दैया कहै दैया, हम कहने छी जे सामान जे मंगतै से दऽ देबऽ लए। अहाँ अपने से कनिया लग जाउ, केकरो लऽ कऽ नहि जाउ। अच्छा, से बात है। हाँ, हम कहि अहूँ तऽ हमर घर वाला छी, तऽ हमर बेटा आँखि ने तऽ पानि है। हमरा बेटा नहीं कह। तऽ तोरा कथी कह बाउ कहिया जब लऽ आब, जब लऽ आब बनौतै ने खाइ कथी। छोटकी के ना। हाँ, तऽ छोटकीए है घर के गार्जियन, हम तऽ छी मालिक। गार्जियन से मांग जा। जा दऽ देतो ना तब जा कह। तो कैला तऽ बैठल छी? बैठू ने। जो ना पाछा पाछा। इहो छी फाड़ि दे ने। देखे ना बुढ़वा लग की होइए जो ना। नहीं भूख नहीं लगत। ए, तऽ ठीक है पानी में मछली ना कुटिया बखरा तऽ अखनी खाना बनलो नहीं है नया ताबत सुआद ले दालि के भुजिया के कते बजने छै मुंह बंद कर दो तोरा जो रहिते मन इरिटेट होय लगे हमरा। जोरा निकाल कनिया के तऽ सिखने छियै ये कनिया कुछो मांगऽ जाता तऽ टिपुलिया नियर दिया हम तऽ बैठले रहब जखन मारतै आवाज सुनबै तऽ दूर के एन्जॉय करल जेतै। है कनिया हाँ है कतऽ छौ बाहर आबऽ ने। घर में हम थोड़े छी से बाहर आयब। हाँ कहू। जा ओहि साइड कथी करै छलै गे? हम कुछो करै छलियै हमर काम कहू ने कोन काम होबै। हैं, कहलियै खाना बनला? हाँ बनि गेलै। भाड़ा बर्तन अजबार आ ला छोड़ा खाना बनेतै। कथी बजलियै या? भाड़ा बर्तन अजबार आ दह छोड़ा खाना बनेतै। यार चीज आरो कथी चाही? चाउर ताउर बुकनी तेल उता उती सब चीज है से सब तऽ दह ना। सब चीज ले। हाँ तऽ कैला माथा पर से साड़ी उतारे छ? आय मोरकी वाला कहाँ के बजल? सुनकी वाला कहाँ के बंठा बुढ़वा ए! परेशान कर छी। परेशान है बुढ़िया कहल के जाके मांगे लगी तब मांगे लगी का। हम कथी छी से हमरा सब कोई हमरे से मांगे आबै छी? हम कई बार तोरा त- छी कि सब चीज अहाँ बुढ़िया से मांगे जाओ तो हमरा कैला बेर बेर परेशान कर छी। ए देखा कनिया ठीक बात न हेता। कथी ठीक बात? बुढ़िया कहल के तब एलिए नहीं लागी। कैला एलिए यहाँ? आँ? बुढ़िया के लऽ के आबऽ के चाही। त हम बुढ़िया कहल के जा तो जाओ अहाँ के जे कहबै कन्या के से दऽ देतै। तोहर के दुनू के ए! हमरो लाई लाठी, हमरो लाई लाठी है। हमरा लाई आगी है सीधे हम झरका दे मोच से कह दै छी। ओहे के त लागी साध छी आई घा हाथ में दे द्वार। सही बात नहीं पागल कऽ देने छी आब हम नहीं छोड़ब। बचा रे पकैने बिना नहीं अरे बचा रे अरे फंस गेल सार बेटी मौगी फंसा गेल के बचा बचा रे रे बचा रे भारी पड़ गेल हमरा पर रे, बचा रे। मोर की बना ये हम तक नहीं नहीं दगबौ से जिंदगी भर तू हमरा से कनिया है कनिया तोरा कनिको विचार न हो आय ससुर के दगबो हो तू। त कथी भैंसुर के दागू हैं? है कनिया है जकरा मन होए तकरा दाग दे ससुर के खाली छोड़ दह। आयो आय त पूरा पहलवान बन के निकलल छला सार कहीं के तू त हमरा चढ़ा बढ़ा के तार गाछ पर चढ़ा देलिए ने। कहू ना कहू ना दाग दाग। रुका रुका हाय बकली तोरा कहने छलियै दबिया लऽ के बारि के काटला ई खोरना ठीला के पाकबे करते कटैते कहाँ? जोश पर नहीं मिललै या दबिया ताहि दुआरे चलि आयल के लेबारी छी। ओ आइ के खेलकरी मौगी तू चढ़ेने बढ़ेने छलियै कनिया के गाय। हाँ कहने छलियै भिखमंगा के साथ एहने होई जे मांगे से भिखमंगा भेलै तरे बारि के मारू। बौआ भिखमंगा हमरा कही त भिखमंगा के बहुत वो भेलै ने। है मौगी है। हाँ कम से कम बर्तन में तो आधा देबही ना। हाँ ठीक है कनिया जते पुरनका पुरनका बर्तन सब है ओहि ने से आधा आधा कऽ लिया नवका बर्तन अपना में रख तऽ हम छी पुरान में किनने। से केना होइत अछि? चलू ना बर्तन दऽ दै छी। जते सामान किनायल है ना सब जोर में किनायल है सब संपत्ति में सब सामान में आधा आधा के फांट। हाँ, बियाह भेलै तऽ हमर माय हमरा दहेज में देना नया नया बर्तन। ई हटावन देम फिर दो छुआ दो। चल नहा लेबै हम, नहा लेबै। चला चला चलू। शेर रखने छियै कनिया। है कथी है? नहीं कुछ। चलू ना चलू बर्तन ललू चल चलू। देखा दू गो चकला बेलना है। हाँ ये एगो नवका तो राख। हाँ ई तो राख। बाबू पुरनका पुरनका दे हमरा खाली। ज्यादा धोते ने त कथे पुरनका का नहीं रह सकते रे त हम केना the दिए? My त उ पुरान भ गेल त पुरान नहीं लेते त कथी नया लेतै? तो बस चकला दे लियो हमरा पुरनका तो बेलना दे न नहीं का। तो शांत रह ना। शांत रह ससुरा से भेटल है। हाँ ई भी ढक्कन एकर कुकर है फूटि गेल त ई ढक्कन है ढक्कन तो राख। तो ढक्कन लगा हम कथी करबै? ढक्कन से कथी होतै? देखी दू गो है। हां ई एगो जेठकी के दै छियै आ ई एगो आइ के के दऽ अच्छा ले गोर के ले ले कोनो बात नहीं तो केना दऽ देलियै? हमर मतारी देने छलैया। संतरा मतारी देने ओ समझ जेहने मुँह रहता तेहने करा ले भने। हे बाबू हम कहि दै छी तऽ छोटकी से ना। आ छिपा ले हमरा करो कुटुम अबैया सब अबैया जमिया हम रखबै 3 गो छिपा। हाँ 3 आदमी छी तऽ 3 गो छिपा। छोटका में नहीं होय एकरा खेल बड़का दियौ ना थारी। हां बड़का किन्ने छियै किन्ने छियै जे दै छी से दू नहि तऽ हमर दुर्गा फेर अपना रूप में चलि जायत। तऽ हमरो काली अपन रूप पर चलि औतै। तऽ कहियो आबला अरे हमरो दहे ने बेसी बर्तन हमरो कर कुटुम है ना ससुराल के आदमी सब अभी आ हमर सार तो बेसी अहिए रही है हाँ अच्छा तू इहो लाला मिक्सरो लाला धर दऽ दियौ बड़का कहियो आँखि नहि देखने छोटका ला बाटी कटोर एगो तोहर एगो एकर हाँ चाय हमरा आदत दूगो भेलै तऽ एके गो भेलै तऽ ई कटोरी ई बाटी तोहर भेल हाँ अइने का सामान में जे कोई नजर लगैते तावा है एकरा दूगो छिप्पा है यार चलनी है चकला बेलना ई सब सब ये ना नहीं होते बाबू तू अपने से फाटा तू फाटा हिम्मत है हिम्मत है हम कुछो नहीं बाजा हिम्मत है हाँ। एना होए फाट बखरा आय दुनू दिसन से होए है कि दुनू दिसन सा होई है तो ओकरा नहिरा में देने है तो नहिरा वाला लेबी तोरो हिम्मत हो तो बाप मतार के कही दे तो कैला हाँ? हमरा नहीं देने पुरनका सब हमरे है ना पुरनका ललू ना सब नहीं करलक हाँ, तो ले, कैला ले इहो इहो ढक्कन तोड़ी ले। ता धर ले। धरू धरू ना ये हो गया हैं पापा की सास मामा धरे चोरा चोरा के गई मां गई मां सब चीज चोरा लेल कथी चोरैली हम आय। कुछ नहीं चोरैली आ, तो बर्तन जा, जा, ले लिया आ ले लिया कथी अपन बर्तन ले लिए सुप्पा तो सुप्पा तो लू ना अपन सामान सुप्पा तो सुप्पा तो ले लिए तू देख ले हम चोर हमरा चोर नहीं आए त हाल खरनिए चुप देखियो मां देखियो हम कह दै छी फेरो हमरा पीत रहत हम नहीं छोड़ तू अपन मन में जते भरासा सब उतार लाब हम कुछो नहीं बजबा जे बजे तकरा सीधा खोरनाठी रखा बारा हट दे कभी हटतै अहाँ देखियौ कोन कोन बर्तन है माँ यै देखै छी हम कथी कथी चोरलियै चोरबा खानदान के चोरबा खानदान खानदान के बेटी बीमारी वाली नहीं तन कहीं के सुतनमा बीमारी धऽ लेने हां ठीक भेलौ तोरा ठीक भेलौ कथी बाबा सिर हां भऽ बहु का बहु का कुछ नहीं बाजा उहे तऽ कहै छी ओ जे मोटकी पत्थर सुटिया के जे देह पर बैठ रहता तऽ बापे पुते के किकिया एनिया मताइरो है जे वो जानवर है आ वो जे यहाँ के देह पर बैठ जाए तऽ बफार तोड़ आ या बर्तन देलियै के मतलब कथी आय बर्तन देलियै धन्यवाद दियौ गोर लगियौ छोटकी के हे जे देलक। ओकरा गोर लगबे हाँ हाँ, तऽ जाओ भऽ गेल है कनिया छोड़ दे बस भऽ गेल।